पाबनि छै। मरदबा अपने चलि गेलै हर लऽ कऽ। जाइ छै कनि चारनि तारनि तोड़ि लेबै तब ने हेतै, एक रत्ती पूरी तूरी बनेबै। आँय, आ से बोंग मरना जे छै के अपने हर लऽ कऽ चलि गेलै, हमरा तबाही करैया। गाछीमे कोइ नहि छै, खाइ लेबै कचके तचके। आ बभनो औतै तऽ आइ बभनोके आइ देबै हम हुराइ। आइ देख लेबै ओहि बभनाके। हम जाइ छियै तोड़बै, एके पतिया तऽ तोड़बै सही ने। कोइ मायके माय कोइ छै कि नहि छै, डरो होइए हमरा। जाइ छै छोटके गाछी आरमे तोड़ि लेब, की करब, छै कि नहि छै। रौद पसीना से हमरा तऽ अपने हरान भेल जाइ छी। हे, कोनो बौआ आओर नहि छै के जे हमरा तऽ किछु नहि फुराइए। देखै छियै, जरना एक रत्ती तोड़ि लेबै। ठीके कहै छियै, आइ देखबै कोइ नहि छै से आइ जे छै के जे तोड़ि लै छियै, चलि जेबै सवेरे। मरदाबा हमर बड़ बदमाश छै, मोनमे पाप रखैत रहै छै मरदाबा हमर। आँय, आ देखियै आइ जरना हेतै कि नहि हेतै। देखियै गै माय, गै माय गै, लगियो बड़ीटा छै के गै। गै, कतऽ छै के सुखलका जरना गै? तोड़ि देबै हम आइ, छोड़बै नहि आइ। आरो बहिन चोतके भार भरा। आरो बाप रे बाप, आय वृक्षके सभटा ठूट कऽ देलकै। बहिन चोती, औरत सब अबैया, सभटा गाछ वृक्षके ठूट कऽ देलक, जरना तरना तोड़ि कऽ। सभटा आम छलै, एते रास आम छल, एकोटा आम नहि देखै छियै। सभटा आम तोड़ि लेलक, गाछमे एकोटा आम नहि देखाइया। आँय, कहू तऽ ई हे के छियै हे लगा वाली? हे, के छियै हे? तोड़ि लेबै एक दुएटा जरना, कुन्नी कानी तोड़बै आ हाय हाय के चलि जेबै। हमर मर्दबे बड खस्सा छै गे माय, गे माय। आँय, बड़ी बड़ी झाँखी आओर छै। आँय, अखन गै माय, गै माय, नहि छै कोइ। अरे बाप, अरे बाप रे बाप, मरना हल्ला नहि करै छै। आ गाछीमे तऽ कोइ छलै नहिए। आइ आबऽ दै छै, हुरैठिए देबै आइ हम लगी लकै बंग मरनाके। बंगा पोता बड़ा हे हर अछि, आ तखन से कोइ नहि छलैया। जनानी देखैया लगा वाली हो, गाछी में लगा भजैया। अच्छा, हमरा कनि छुपा दे एकरा। ई की की करैया? ई सब दिन के आम तोड़ि तोड़ि इएह लऽ जाइया, हमरा बुझाइया इएह आम हमर सब दिन के तोड़ै अछि। जेना देखै छी फेर लगा लगल ई गाछीमे, हमरा गाछीमे इएह पड़ि कऽ अछि। आइ हम हिनका आइ पकड़बनि तऽ सबटा हम सब करम हिनका, हम करा दै छियनि। ना तऽ अबैया आवाज तऽ कनि सुनाइ दैया। आब चलि जाइ छियै दोसरे गाछी, की करबै? ओना से हल्ला करै छै टाटीवला आर, आ कोइ नहि छलैया मरकीवला आर। एकटा आम चटनी लए तोड़ि लै छियै, की करबै? आँय, आ काल्हि पाबनिओ हइ। आँय, तऽ आब जाइ छियै हम ओहि भाग, करबै की? देखै छियै जा कऽ ओन्ने, आ देखियै कतऽ तक जाय पड़तै, किया नहि गेलियै। हमरा देख के ई भागल जाइया। कनि हमरा रुक, हमरा छुपऽ दे, हमरा छुपि कऽ देखऽ दे। ई हम छुपैक के देखै छी। ई भागल देखलक, जेना हमरा पर नजरि पड़ल है, तेना ई भागल जा रहल यऽ। ई हमरा हमरा छुपि कऽ देखऽ दे। हम छुपै छी, ई की कर रहल अछि छै। तब एक एकेटा जरना तोड़ि लै छियै, चलि जाइ छियै। बंगवरना तऽ हल्लो केने छलैया। आँय, आ कनि चटनियो नहि हेतै तऽ केना हेतै? हे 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 हे, के छियै हे? हे हे, जरना तोड़ै छै गाछीमे तू? हमर जरना के सब दिन तोड़ि तोड़ि के ई सबटा आम जे ढेरी केलह, हमर आम जे झाड़ि देलह। ए, तू ककर पुतहु छह? आँय, के छह गे? ए, ककर लोक छह तू? बाजै नहि किया छह? आँय आँय, ए, दिन दुपहर के जे तू कलम एलह, हमर सबटा आम तोड़ि लेलह। देखत ने, देखैत जइयो तऽ सबटा आम हमर झाड़ि देलक। ऐ, बाजऽ ने, ककर पुतहु छह? आ हम छोड़बह नहि, आइ तोरा हम पंचायते बैठेबह। ई एते एते ना आँय? बुढ़बा के नहि कहै लए देखियौ जाथुन। तऽ एते एते आम तोड़ि तोड़ि के ई नाश केलक हमर। है। हाँ। अखन गाछ में जरना तोड़े बेर छै। आँय? से तू नहि तऽ बुझै नहि छै छै। आम फड़ल छै हम केना देबै जरना- ई सबटा विदत जे जरना केलह तोड़ि हमर लेलियै ने, एहि नुकसान जे दुआरे केलह नहि छलै जरना बुढ़बा हम नहि मानब हम जाइ छियै घरवाला के के ससुर के कहै लए ई एते एते नाश जे केलह हम जाइ छियै नहि मानब जाइ छियै ससुर के कहै लए या नहि तऽ घरवाला के कहै लए हे बाबू आब पैर पकड़ै छियनि नहि हम हँ, क्या तऽ आब नहि आब नहि कहबै कि ककरो नहि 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 हम नहि मानब ई एते एते नाश कहू तऽ कहतौ। डाका बाप रे बाप हैं दिन दुपहर के एतबो लाज शरम नहि छै दिन दुपहर के कलम में अबै छहक हे बाबू पैर पकड़ै छियनि नहि हे, नहि नहि आब नहि कहथुन ककरो नहि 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 हमरा मानब हम। मारत, हमरा गरियात भोग तन्ने छ एतेक आ जाइ छ काम करै छ अथी वाला आँय जरना गाछ में तोड़ै छ आम तोड़ै छ हमर सबटा नाश कऽ देलह नहि बाबू आब नहि हैं? गलती हेतनि कहता? हमरा से आब नहि गलती हेतनि एते एते जुलुम डका देलहक ने नहि हेतनि गलती बाबू कहै नहि नहि छियनि तू बड़ डकैती केलह जुलुम केलह बाप रे बाप हमर संपत्ति के सबटा नाश कऽ देलह हे गोर देखियौ लगै तऽ। छियनि बाबू नहि। आब नहि किछो नहीं नहीं हम नहीं आब मानब किछो कहतै। नहीं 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 हम नहीं नहीं, मानब हे बाबू। आहा, हे गलती भऽ गेलै नहीं हम हमरा नहीं से। मानब हम पंचायत करबे करब जाइ छी नहीं, अहाँ नहीं। ससुर के कहब नहीं, नहीं। अहाँ गार्जियन के कहब हे बाबू छोड़ि दऽ कहू तऽ आब जे भऽ गेलै से भऽ गेलै आँय, डका दोका बाबू बाबू करै छी अहाँ कन्या छियै हम केकर छियै सएह पूछै छथिन हँ हँ उमा के कन्या छियै हम अच्छा चलू आँय, चलू आब हम पंचायती के बैठायब आब अहाँके कुछ नहि कहब चलू अथी ला पंचायती बैठथिन बाबू नहि नहि पंचायती नहि बैठाब तऽ ई अन्याय जुलूम केनाइ बाप रे बाप कहू गलती तऽ तऽ भइए गेलै एतेक बाबू। दिनमे साल भरि पर ई फसल होइ छै आ तहन अहाँ की कहै छै जे सबटा तोड़ि कऽ नाश कऽ देलहुँ हमरा बाबू एते आँय? रहलियै तबो नहि नहि हट हमरा आर बाभन छियै से नहि बुझै छियै हमरा हमरा अहाँ नहि चिन्हलहुँ अहाँ। बाबू पैर पकड़ै हट, छियनि छोड़ि पैर नहि दू। पकड़ो पैर नहि पकड़ू मर्दाबा नहि नहि मारत हमरा। हट हमर पैर नहि पकड़ू ए, जुलुम कर हट। कथी ला करै अहाँ छथिन न्याय केलहुँ से भेल आ पैर पकड़ाबै छी ए, पैर पकड़ै छियै नहि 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 आइ ककरो बड मारतै हट, हमरा ककरो गर्दन पर चक्कू चला दिए हम पैर पकड़ लेबै तऽ माफी हेतै हमर बतावा छै के घर हट, वाला अहाँके कुछो बताए छै कुछो एतै से हमरा कोन मतलब ये मारि देत हमरा बाबू आब नहि मारि देत से मारि दै के डर होइया आ आम तोड़ै के डर नहि भेल जरना नहि छलै है? बाबू ताहि कहू दुआरे तऽ। चलि एलियै ई ई एते एते आम तोड़ने होइ छै देखियौ तऽ यौ हे ढोलवा हे लिया बताहो अरे मंगरुआ अरे हे रे अरे गंगबा अनिया अरे अरे हे अनिया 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 अरे अनिया तऽ पंचायती करबाके छै हमरा आ अबै जा जा तऽ देखक तऽ हमर आम तोड़ि लेलक अरे आने ढोलवा अहाँके देखियौ ए देखियौ तऽ कते आम तोड़ने छै जुलुम छै कि नहि छै आँय, देखियौ कते आदमी आबि के नहि आयल आँय, ई झरना तोड़लक हमर आम तोड़ि के नाश केलक गर्दन काटि लेलक यौ आँय, ई ई जनेना ककर बोह छियै ककर बोह नहि छियै ककर पुतोह छी नहि छी आँय, ई घोघ तनैया मोन दैया हम मारते मारते डंसा से अखनिया हम आँय, आँय, गलती कल गलती आँय, देखियौ तऽ की करै छी अहाँ सब पंचायत हमर करब कि नहि जाउ तऽ कनि सरपंच साहब के बजेने आउ तऽ जल्दी सर जोर से कहि बजाय जाइ छी बजबै लए हाँ जाइ छी बजबै लए कहियो सरपंच साहब चलियौ हे आम तोड़ लेलकै कनि जाइ हमर पप्पा हल्ला करैया के तोड़लकै रे या उमा के कन्या उमा के कनिया ई अखनी आम तोड़े वाला बात छै रो कोनो खाय वाला आम छै रो अखनी तऽ टुकला आम छै कह तऽ रो अखनी केना आम तोड़ि लेलकै उमा के कनिया रो जे एकरा सबके बड़ा आदत खराब छै ई तऽ बता तऽ ई दुपहरिया मे लगी लग गाछी मे उबै छै सब अपना अपना गाछी मे आम ओगरै छै आ एकर कनिया आम केना तोड़ि लेलकै रौ आँय? आम तोड़ लेलकै अते आम तोड़ि लेलकै रौ ई तऽ जुलमे ने केलकै हाँ आँय बड़का अच्छा चल चल देखै छियै के सब छौ बैठल रौ पंचायत में बहुते गोरे बहुते गोरे बैठल है हाँ अच्छा ठीक है चल चल ढोरवा छै चल चल देखै छियै चल अच्छा चल चल देखिए की सब चले केना आम तोड़ि लेलकै कहत एकर आदते खराब छै रौ अरे ओहो दिन एकटा पंचायती भेलै फलाँ आदमीके देखलियै जकर अथी माल लए काटि लेलकै रौ घास तैयो पंचायती भेलै, एकरा कोन जाइ छ उचित बुझाइ छ? अरे पंचायती बैठले छ। आउ आउ सरपंच साहब, बैठू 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 बैठू। आ बैठी की भेल हौ? यौ की कहू सरपंच साहब, डूब कऽ देलक यौ। बाप रे बाप, हमर सबटा आम तोड़ि कऽ देखियौ ने, गाछमे एकोटा एते फड़ल छलै, सबटा ई ई ककर पुतहु छी ककर नहि, ककर लोक छी ककर नहि, आबि कऽ दुपहरे दुपहरे सब दिन हमर आम तोड़ि कऽ लऽ कऽ चलि जाइए। आइ एकरा हम केना नहि केना की मोन फुरल, एलहुँ गाछ ओरमे देखलहुँ तऽ कहलियै हे रे बाप, एते आम लटकल छल, हमर आम की भेल, हमर आम कहाँ अछि? तऽ हम देखलहुँ ओहि साड़ी हुनकर देखायल ओहि कनिआँके, तऽ हम कहलियै बाप रे, किछु नहि, ई आइ सब दिनसँ हमर आम तोड़िके लऽ जाइ छलै, आइ पकड़ा गेला। आइ हम की दौड़लहुँ की कहै छी, आओर मुँह हाथ झाँपि कऽ ठाढ़ भेलै, जेना खुट्टा जकाँ ठाढ़ भऽ गेल। हम कहलहुँ पुछैत पुछैत रहि गेलै, हे के छिअ? बजबो नहि करै छल। कतेक अगरा धुरकारलहुँ तब कहैया कि हम उमाके कनिया छी। ओ बुझि गेलहुँ बुझि गेलहुँ, बैठू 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 बैठू, हम बुझि गेलहुँ यौ, ई एकरा उमा कनिया दऽ कहै छै जी। यौ, तऽ गाँवो से बाहर छै मर्दे। बैठू बैठू, हिनका बेर कोनो एक बेर पंचायती भेलैया, 1000 पंचायती उमा के ऊपर भेलै। ई कनिये के वजह से, उमा खराब नहि छै, उमा एक नंबर लोक अछि, लेकिन एकर कनिया के चलते उमा के बेचारा के जलील हुआ पड़ै छै सब जगह। कहू तऽ एकर कनिया केहन छै? अच्छा ठीक छै, एक काम करू, पहिले उमा के बजाउ, उमा के बजाउ पहिले। ए बौआ रे मंगरुआ, जोता ला। ला तो उमा के बजा के ला। उमा के बजा के। यौ पंचायती बैठलक या यौ उमा भैया, पंचायती बैठल या, अहाँके कनि आम तोड़ि लेलक। ए कतऽ ककर आम तोड़ि लेलकै रौ? हरिलाल बाबा के। कतऽ छलै रौ? गाछी में, मालिक में। कोन मालिक के आम तोड़लकै रौ? हरिलाल मालिक में। रौ तोरी के नहि तऽ रौ तुरन्ते छलै घर में, ओ तऽ केना बाहरी चलि गेलै रौ? हमरा खाना पीना खिया कऽ छलै गऽ सुता देलक आ केना ने केना निकलि गेलै यौ। कहू तऽ की भेलै यौ सरपंच जी? आ उमा बाबू, प्रणाम। आउ यौ आउ आउ आउ, बैठू। कहियौ। प्रणाम प्रणाम, बैठू बैठू, आउ। की केना भेलै? आउ भगा, बैठू बैठू। यौ धुआ पुता जाके तऽ कहलक कि आम तोड़ि लेलकै हमर। यौ हमहूँ तऽ छलहुँ, हमहूँ खा के कहलियै आमक गाछ लग जाइ छी कनि पढ़ब। हँ। ताहिमे हरिलाल मालिक छथिन, ओ भेजलखिन जे कनि सरपंच साहबके बजे नहि। एलहुँ तऽ कहै छै जे उमाके कनिया ई जरना तोड़ै लए एलै कि हमर आम सभटा तोड़ि लेलक, वएह देखियौ आम पूरी लगा कऽ रखने है। बुझि गेलियै? आब ओ कहै छथिन जे सरपंच साहब अहाँ जे निर्णय कऽ दियौ। एकटा बात बताउ, ई अखनी जरना तोड़े वाला समय छै? कहू, अखनी जे जरना तोड़तै तऽ आम टूटतै कि नहि टूटतै, से हमर जवाब दिअ। हँ यौ, ई तऽ टूटबे करतै यौ। हम क्या की कहै छी, अभिये बनेने छलै खाना ताना, हमरा खाना पीना खिया देलक हँ, हमरा सुता देलक आ नहि कमहर से नहि कमहर से ई कयल के लगा लऽ कऽ चलि एलै यौ, हमरा तऽ पते नहि चललै जा। एकटा बात बताउ तऽ उमा जी, आइ तक हमरा अंजाद बुझाइया जे 25 टा पंचायत अहाँ ऊपर में बैठल है। अहाँ छी नीक लोक, खाइ पियै छी ताहिसँ मतलब नहि अछि, लेकिन अहाँके नहि ककरोसँ झगड़ा होइया, नहि कोनो बात होइया। जँ कुल्ला उठैया, जँ पंचायती होइया तऽ अहाँके कनिएके वजहसँ होइया। बुझि गेलियै कि नहि? तऽ कनि कनियाके अहाँ मारबै पीटबै नहि, लेकिन बातसँ तऽ समझा सकै छियै जे एना एना बात छै, बार बार हमरा मानि लिअ जलील होइ छी, मानि लिअ हमरा पर पंचायती बैठैया, से सब तऽ अहाँ कहि सकै छियै कनियाके कि नहि यौ? यौ बहुते समझबै हियै यौ, कहै नहि छी तैयो नहि मानै, केना नहि बहुते केना जे निकलि गेलै समझेतै ने, यौ। समझबै अहाँ तऽ बुझिते हियै ने सरपंच साहब, बहुत एहन जे एहन समझेतै कए बेर हमरा- ई बार बार एहना करतै। ई तऽ जुलमे ने छियै। ई देखियौ तऽ ई जुलुम छियै कि नहि सुनी? काका तऽ नहि बहुते जुलुम एकरा भऽ तऽ गेलै। सब कहत नहि जुलुम केलकै या। अच्छा ठीक छै, कनिया के बजबियौ, कनिया के बजाउ, देखै छियै की केना छै, पुछिए ने। अरे बाप रे हेरो बाप, बौआ, हमरा चाची का आम बौआ। देख के धरि जाता नहीं रहल जाय यौ सरपंच साहब, की कहूँ, अरे बाप रे बाप। आब हम अच्छा ठीक छै, ठीक छै, आबऽ दियौ कनिया के, आबऽ दियौ, पूछै छियै बजा तारा बौआ कतऽ होइ? कनिया के पाबै। की बजौतै भैया यहाँके? आइ 4 महीना लऽ कऽ कहै छियै जे मर्दबा कनि गाय सानि देला ने बंग मारना रे, हमरा तू बात सुनबै छै, गारि सुनबै छै, तऽ हम जेबौ नहि लगी लऽ कऽ गाछिए कलमे आय। आ तब तू जे तोरा कोनो बात होइ छौ तऽ हमरा किया बजा के लबै छै आय? जा, ई पचरुखी वाली छियै? हां। पचरुखिए वाली छियै? हां ये। ना, हमरा तऽ लगैया कोनो दोसर कहै छै। ए कनी साइड में बैठा, साइड में बैठा, साइड में साइड में बैठो, बैठा, साइड में। कनी देह में सुबह जा। देह से कनी हटि के बैठिया। अइया लौथ ना बैठले। एकटा बात बताब तू जे ई अखनी जरना तोड़े के समय छै से हमरा पहिले बताब। आम में गा मतलब गाछ छै, गाछ में आम छै, तू जै डारि में लगेबक लगी तै गाछ में उ मान लिअ कि जरना गिरते कि आम गिरते से पहिले बताब। बताब तऽ ई कते नुकसान भेलियै? बाबू, हमर मर्दावा एहन छै जे 4 दिन लऽ कऽ कहै छै कि नि गैस भरा दियौ, गैस भरा दियौ। ई खा पी लै है आ टहलि कऽ भैंसी खोलि कऽ ओना सँ ओना चलि जाइ छै। आ देखथुन हमरा बुते आमे टूटि गेलनि, हम गलती कहै छियनि भऽ गेलै। आ से यौ सरपंच साहब, आइ जे कहू जुग जमाना खराब छै, एते एते आम जे तोड़लकै आ ई अकाल बेरमे जे अबै छै गाछी कलम, अकर नौबत के हेतै? आइ इज्जत के ठेकान नहि छै एकरा। एकटा बात बताउ, आइ अगर हम एकेटा बात बुझै छियै, ई ब्राह्मणे के गाछी छियै ताहिसँ मतलब नहि छै, सुख तऽ हमही अहाँ करै छियै ने यौ। हां यौ। आइ दूटा आम जे गिरै छै तऽ हमही अहाँ ने बेच के खा लै छियै, जबरदस्तियो लऽ लै छियै। तब नहीं, हमरो रोकलहुँ हेँ आइ तक? कोई जाए है कोई बीच के खेलक। आब एकटा बात बताओ जे ई एते आम टूटि गेलै, अगर वएह आम गाछ में रहिते आ दूटा जे गिर पड़िते पाकल रहिते खा लेते या हमही खा लेतियै, कोई धिये पुते हमरे सबके खा लैया तऽ शोकाय तऽ भऽ जाइ छै। अरे बाप रे बाप। ई लेकिन उमा जी बहुत बड़ा गलती आम के केलक है। देख कऽ हमरा रोहन ले जाइए यौ सरपंच साहब। एकरा हम देखबै हियै। नहीं नहीं नहीं, हम मारे के नहीं छै, मारे के नहीं छै, मारे के नहीं छै, लेकिन कम से कम मार मारबै तू हमरा। हम कहलियै रे मरकी वाला, गाछ भरा के तोरा ये 4 दिन लऽ कऽ कहै छियौ रे बाप खौ का। तोरा तऽ हम कहलियै तोरा- तू नहि जो तऽ का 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 हाँ हाँ, नहीं नहीं नहीं, मारियो नहीं, ए, मारियो नहीं, मारियो नहीं, मारियो नहीं, नहीं नहीं, मारियो नहीं, हाँ मारियो नहीं, ए, ए, उमा जी, हाँ मारियो नहीं, मारला से नहीं किछु हेतै। हाँ बैठो बैठो, मारला से नहीं, नहीं नहीं, मारला से नहीं हेतै। हाँ, नहीं नहीं नहीं, ए, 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 ना मारला से नहीं हेतै किछु, मारला से नहीं हेतै किछु। हाँ, बैठो बैठो बैठो, हाँ मारला से नहीं हेतै किछु, बैठो। मारला से मारला से नहि होइ छै किछो। एकरा आओर बिगड़िए जायत, बुझि गेलियै? एक तऽ लटर पर रहै छै, हमरा तऽ अंदाज बुझाइया कि यौ हरिलाल मालिक यौ, एकरा तऽ पहिले दबाइयो तबाइयो नहि करबै छै कि की करै छै क्या करै छै? नहि आ 4 महीना लऽ कऽ मरै छी आ नहि यौ एकरा दबाइ करबै तऽ करबै तऽ थाकि जाही, तैयो ई हमर कहल नहि यौ करैया, दबाइ की एकरा हम करेबै, भालू से समझबै हियै। काप दियौ। अच्छा सुनो, अहाँके 4 दिन से जे कहिया गैस भरा दै ला, जेबी में पाइ नहि अछि अहाँके? यौ हम काम धंधा करे हियै, कहलियै हमरा 2 दिन के पाइ बाद मिलैया पैसा तऽ करी तऽ हम अहाँके गैस भरा के आनि तऽ देब। जरना लए नहि अबनि बाबू। सारा गलती, सारा गलती अहाँ में अछि, एहि महिला में कोई कमी नहि अछि। अहाँ अगर देबे नहि करबै ओकरा गैस तऽ ओ की करत? अहाँके खेनाइयो बनबै में लेट हेतै तऽ तहुला मारबै। नहि पूछो, दिन राति मारैया हमरा। आ तब हमरा आब हम की कहै छी बुझलियै, गलती तऽ आब कहिए लेलक। आब गलती जब भऽ गेलै तऽ आब हमरा हिसाब अइ जे एहि चीजके एहिठाम मानि लिअ मिटा दियौ। आ हम उमाजीसँ कहै छियनि जे अपना कनियाके बदौलत अहाँसँ माफी मांगि लेत। आ आइ दिनसँ जे फेर अगर कहीं एहि गाछीमे लगा लगा आओत तऽ 51,000 रुपैआ दंड हिनका ठोकि देब। ठीक छै सरपंच साहब, अपने जे कहबै से हेतै। अपनेके मंगेली, अपने पर छी हम। ऐसे यदि रहता तो ओहि गाछिएमे ओकरा पटकि दैतियै हम। नहीं से बात से तऽ हमें मानवता है, से मानवता है। ए उमा जी, जाओ अहाँ मालिक से अहाँ गलती मान लियौ, कहियो जाए के बाद में हमरा फेर एहन गलती नहीं हैत। आ जँ गलती भऽ गेल तऽ जे अहाँ सब जुर्माना करब, दंड करब, ताहि पर हम राजी भऽ जायब। जाओ अहाँ मालिक से अहाँ मांगि लिअ। ठीक है हजूर, अहाँ जे कहबै से मानबै। हम केलक, आब हमरा माफ करू। अगिला बेर से जे जेना हेतै हमरा जे कहब से हम। ठीक छै उमा हो, हम तोरा आब तू माफी तोरा हम करै छियह, लेकिन आइ तारीखसँ चेतावनी तू अपना घरवाली के कनिया के कहि दहक जे ओहि गाछी में फेर पैर नहि ठीक है देतै। मालिक, हम अगर कदाचित कहियो प्यार कऽ देलकऽ तऽ बुझ लऽ ओहि दिना तोरा इज्जत के ठेकान नहि रहतऽ। नहि मालिक, आब नहि जेतै। आब हम हमरा कनिया के कहत जाके कनी माफी मांगि लेतै। जा कनिया जा, माफी मांगि लिअ तऽ। जा कनी मालिक से माफी मांगि ले। माफी तऽ मांगि आइ लेबै। के बाद हिनका गाछीमे नहि जायब। हाँ, माफी मांगि। छथिन ओना एक तऽ हमर मर्दाबा खराब, संगमे हम हटिए के प्रणाम। जाउ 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 जाउ, भऽ गेल, भऽ गेल, माफी। भऽ गेल है। माफ कर। जाउ जाउ। आइ के बाद, आइ के बाद हम एहन काम घर सोलकन्नी भऽ कऽ हमरा करबै। प्यार से हमे की भीड़ब। जाउ, अहाँके माफी करै छी हम। श्याम मंडल अहाँ सबसँ अनुरोध आओर विनती करै छी जे अखन आमके सीजन छै, अखन आमक गाछमे लगा लगबैके मानि लिअ कि कोनो तुक नहि छै। तैँ लऽ कऽ हम अहाँ सबसँ अनुरोध करब जे अखनी आमक गाछमे अहाँ सब लगा लऽ कऽ जरना नहि तोड़ियौ, कारण आम गिर पड़ै छै। आओर हम सब दर्शकसँ अनुरोध करब जे ई हमसब एगो हँसी मजाक एगो कॉमिक बनेलहुँ, एकरा अहाँ सब अपना दिलमे नहि लगायब। आओर दोसर बात ई अछि जे इहो हम अनुरोध दोबारा कऽ रहल छी जे हमर एहि वीडियो अगर अहाँ सबके नीक लागए तऽ लाइक आओर सब्सक्राइब करब। आओर दोसर बात, अगर कोनो कमी है तऽ अहाँ सब कमेंट करब आओर कमेंटमे बतायब जे हँ एहिमे कमी छै, एहिमे सुधार जरूर। धन्यवाद। नमस्कार, हम अपन करै छी आ हम अपना परिवारके सिर्फ समझबै छियै कि हम गैसके सुविधा दै छी, ककरो गाछी वृक्षी होइ छै। एहि गाछके मालिक जेकि हमरा गाछीमे आइ तारीखसँ फेर उपलब्ध नहि हुए, ताहिके लेल धन्यवाद चाहै छी। नहि करब जेकि जेना एखन हमरा भऽ रहल अछि ओहि हिसाबसँ जे ई काम नहि करू। लकड़ी तभी लऽ कऽ नहि जेबै बाधबो, बुझलियै?